असक इजोत बाइबल के किताब के अध्ययन अछि जे अहाँ के एक सुयोग्य मार्ग में आगा बढ़ावे में मार्गदर्शन दऽ रहल छथि आ परमेश्वर के समानता में जीवन जियऽ के लेल मदद करै छथि। यूहन्ना 1:12 में हमरा बता रहल छथिन, मुदा जे सब हुनका ग्रहण कयलथि हुनका परमेश्वर के संतान होबा के अधिकार सेहो भेटलनि, अर्थात हुनका जे नाम पर विश्वास राखै छथि। कृपया देखू, सुनू, जाहिसँ अहाँ एक सच्चा जीवन जियक प्रयास करू। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। हमरा सब अखन कुलुसियो के पोथी के प्रथम अध्याय के अध्ययन कऽ रहल छी। आजुक दिन हमरा सब एहि अध्याय के 15 पद सँ लऽ कऽ 19 पद धरि देखब। हमरा सब प्रभु यीशु मसीह के व्यक्तित्व आ हुनक व्यक्तित्व के पराकाष्ठा के दिस ध्यान लऽ जायब, जतऽ ई बात साबित भऽ जाइत अछि कि ओ श्रेष्ठतम छथि आ हुनका सँ बेसी आओर केओ श्रेष्ठ नहि भऽ सकैत छथि। श्रेष्ठ गीतक पोथी में प्रभु यीशु मसीह हमरा सभक अध्ययनक विषय दऽ देने रहथि। विषय वस्तुक हमरा लोकनि देखैत छी बड गंभीर भऽ कऽ। ओतऽ एहि बातक बतायल गेल छलैक जे ओ हमरा सभक प्रेमी छथि आर हमरा सब हुनक प्रेमिका थिकहुँ हेँ। एखनो धरि ओ एहि बातक बाजैत छथि। एहि पोथीक बड महत्वपूर्ण प्रभाग यैह थिक कि हुनक स्थापना जहन संसारक के आजू के परिप्रेक्ष्य में होइत अछि तहन हमरा लोकनि देखैत छी कि वएह अभिव्यक्ति जाय बुझबाक लेल आजुक दिन हमरा सब एहिठाम हुनक इजोत में जौर भेल छी तऽ हमरा लोकनि यैह देखैत छी कि जिंदगीक इजोत हुनके में छनि, अर्थात प्रभु यीशु मसीह में छनि। हमरा लोकनि आगाँ एहि तरह देखब कि पवित्र पोथी के ओहि प्रभाग में ओहि बातक बतायल गेल अछि जे ओ प्रभु यीशु मसीह के पूर्णताक ऊपर बखान करैत अछि। अर्थात एहि पोथी में ई बातक बतायल गेल अछि कि प्रभु यीशु मसीह में संपूर्ण ईश्वरत्व रहनि आ ई बात एहिठाम संत पौलुस सिद्ध कऽ दैत छथि कि ओ पूर्ण रूपेण अर्थात 100% ओ परमेश्वर छलाह। एहिमे एको प्रतिशत कम ओ नहि रहथि कि ओ 99% परमेश्वर छलाह आ 1% मनुख रहथि, से बात नहि। एहिठाम संत पौलुस एहि बातक गवाही दऽ रहल छथि कि ओ 100% परमेश्वर छलाह। कलीसियाक सर्वप्रथम प्रकथान एहि बातक ऊपर बतायल गेल अछि आ आधारित सेहो अछि जे वक्तव्य हुनका दिससँ आबैत छनि। पौलुस कलीसियाक सभक ई बता रहल छथि कि अहाँक लग जे पुरान देही छल तकरा अहाँ त्याग कऽ दियौक। आब अहाँके प्रभु यीशु मसीह में जे नव देही भेटल अछि तकरा ऊपर अहाँ ध्यान दियौक। आ एतबे नहि, नव देहीक श्रेष्ठतम प्रभुक शोणितसँ, यीशुक शोणितसँ धोइ कऽ जे अहाँ पवित्र कयने छी तकर श्रेष्ठताके अपन जिंदगीमे बनौने राखियौक। जेना हमरा सब राखैत छी, ओ बाजि रहल छथि, अपन लोकक दिस इशारा कऽ रहल छथि कि जेना हमरा सब राखैत छी, जे जीव मात्र, ध्यान दियौक कि जे जीव मात्र छथि ओ अभिलाषी भऽ जाइत छथि, मुदा जहन परमेश्वरक आत्मा ओहि जीवात्मामे आबि कऽ मिलैत छनि तहन सारतत्व ओतऽसँ निखरि कऽ ई आबैत अछि कि ओ जीवात्मा परमात्मासँ मिल कऽ परमेश्वरक सन्निहित भऽ कऽ ओहिठाम देखैत छथि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि जे परिषद ओतऽ बनल छलैक अर्थात यरूशलेममे, ई घटना लगभग 325 एडी के छैक। ओहिमे ओतऽ ई प्रश्न उठल छलैक कि पूत आ पितामे की अंतर छैक, पिता पूत भऽ सकैत छथि ई कोना कऽ भऽ सकैछ, वा पूत पिता भऽ सकैत छथि ई कोना कऽ भऽ सकैछ। ओहि परिषदमे, ओहि संगतिमे, ओहि संगठनमे एहि बातक ऊपर बड गंभीर चर्चा कयल गेल छलैक, जेनाकि हमरा लोकनि एहिठाम देखलहुँ हेँ। अर्थात कालांतरमे हुनका सभक ई बात सिद्ध भऽ गेलनि जे एकटा कालांतरमे ऐतिहासिक तथ्य बनि जाइत अछि कि ओ 100% परमेश्वर छलाह। हुनको सभक सिद्धांत, हुनको सभक खोज आ हुनको सभक प्रार्थना एहि दिस लऽ गेलनि। मुदा कोनो उद्धारकर्ता हुनका छोड़ि कऽ आर नहि भऽ सकैत छथि, एहि बातक सेहो सत्यापन हुनका सभक अध्ययनसँ भेलनि। आगाँ जे चर्चाक विषय थिक ओ ई थिक कि इतिहासक प्रथम प्रभागमे, इतिहासक द्वितीय प्रभागमे जे जटिलता छल से ओहिठाम आबि कऽ समाप्त भऽ जाइत अछि। तहन ओहि आधार पर वा आधारभूत सत्य पर हमरा लोकनि एहि बातक जानैत छी कि ओ 100% परमेश्वर छलाह, किएक तऽ परमेश्वरक वचन, जाहि वचनक अध्ययन हमरा लोकनि आजुक दिन कऽ रहलहुँ हेँ, इहो वचन एहि बातक बताबैत अछि कि ओ 100% परमेश्वर छलाह। एहिमे संदेह नहि, आ एहिके ऊपर संदेह करबाक कोनो विधा नहि थिक, कोनो आस्था नहि थिक, कोनो विचार नहि थिक, आ नहि कोनो एहन तर्क देवल जा सकै छै जे हुनका ऊपर हमरा लोकनि शंका करी। आधारभूत तथ्य वएह थिक जे परमेश्वर हुनका सब किछु दऽ देने रहनि, किएक तऽ पवित्र पोथी बाइबिल कहैत अछि कि हुनका स्वर्ग के आ पृथ्वी के सबटा अधिकार दऽ देवल गेल रहनि। एहि बातक हमरा लोकनि मत्ती रचल सुसमाचार में देखैत छी 20 अध्याय में। ओतऽ एहि बातक बतायल गेल अछि कि सम्पूर्ण संसार के, सम्पूर्ण स्वर्ग के सबटा अधिकार हुनका दऽ देवल गेल हन। एहिठाम प्रभु यीशु मसीहक वचनक आधार यह अछि जे ओ अपन कथाक बड मानवीय विचारधाराक दृष्टिकोणसँ देखैत छथि। एहिठाम चारित्रिक विशेषताक ऊपर सेहो बखान कयल गेल अछि। अर्थात हमर भाई बहिन, हमरा सबके अपन अपन चरित्र नीक रखबाक अछि, अपन चालि चलन सुधारि देबाक अछि, चालि चलन केहन अछि तकरा ऊपर ध्यान देबाक अछि। अर्थात जँ हमरा सभक चाल चलन नीक नहि अछि तहन हमरा सब परमेश्वर के प्रतिरूप जे सम्पूर्ण रूप में प्रभु यीशु मसीह छथि हुनका ऊपर कोना विश्वास कऽ सकलहुँ हेँ। कुलुसियोक पोथी तकर 1 अध्याय आ 15 पद एहि बातक कहैत अछि, ओ तऽ मनुख आ परमेश्वरक प्रतिरूप और सम्पूर्ण सृष्टिक एकलौता छथि। एहिठाम एक पद के देखियौ, 1 अध्याय के 15 पद के स्पष्ट कऽ दैत अछि कि ओ सम्पूर्ण रूप में परमेश्वर छलाह। एक बेर आर देखियौ, ओ तऽ अदृश्य परमेश्वर के प्रतिरूप, ध्यान दियौ, ओ तऽ अदृश्य परमेश्वर के प्रतिरूप आर सम्पूर्ण सृष्टि के एकलौता रहैत। पवित्र बाइबिल के बड महानतम प्रश्न यह अछि। अब एहि बातक प्रमाणिकता एहिठाम भेटैत अछि। एहि बातक के प्रमाणिकता के हेतु किछु तथ्यक जुटावल जा सकै छै जे पवित्र पोथी बाइबिल में संग्रहित अछि। पवित्र पोथी बाइबिल में जँ अहाँ एहि बातक खूब नीक दृष्टिकोण से देखबे तऽ पायब, यशायाह अपन पोथी में बाजैत छथि 7 अध्याय में कि एहि संसारक लेल एकटा उद्धारकर्ता प्रभु परमेश्वर पठा रहल छथि। अर्थात हुनका बिनु एहि संसारक उद्धार नहि भऽ सकै छै। अर्थात भूत आ वर्तमान आ भविष्य तीनों हुनके हाथ में छनि। एहि तरह हमरा लोकनि देखै छी कि जे बात परमेश्वरक दिस सँ यशायाह के ओहि काल में, अर्थात यीशु मसीह के मानवीय देही में अवतरण भेला के लगभग 700 बरख पहिनहिए भऽ गेल रहनि, एहि बातक अनदेखल नहि कयल जा सकैछ। एहिठाम हमरा लोकनि परमेश्वरक ओहि बातक देखै छी कि ओ परमेश्वर छथि, ओ 100% परमेश्वर छथि, तकर प्रतिरूप में, अर्थात परमेश्वर के प्रतिरूप में ओहि संसार में हमरा सभक सन्मुख में छलाह। ते हमरा लोकनि एहि बातक ऊपर विश्वास करी। पहिल बात अछि, ओ अनदेखल परमेश्वर के प्रतिरूप छथि। प्रतिरूपक अंग्रेजी में इमेज कहल जाइत अछि। इमेज शब्दक जँ अहाँ विश्लेषण करबेक तऽ पायब, जँ अहाँ भाषाविद छी वा जँ अहाँ भाषासँ प्रेम राखैत छी तऽ एहि शब्दके वास्तविक अर्थ होइत अछि हुनके जकाँ, हुनके समान, हुनके समानतामे। दोसर गपमे हुनका छोड़ि कऽ आ दोसर केओ हुनक ओहि अवस्थामे नहि आबि सकैत छथि। तऽ इहो बात एहिठाम स्पष्ट भऽ जाइत अछि कि ओ परमेश्वर छलाह, जँ हमरा लोकनि एहि शब्दक देखैत छी। आगाँ ई कोन कहल जाइत अछि जे कोना कऽ अनदेखल परमेश्वर के प्रतिरूप भऽ सकैत छथि, आ जे बात प्रतिरूप में एहिठाम आबैत अछि ओहि बातक अहाँ कोनो प्रतिछाया में नहि देख सकैत छी। अर्थात तकर अहाँ कोनो प्रतिछाया नहि लऽ सकलहुँ हेँ आ नहि खींच सकलहुँ हेँ, तहन ओ कोना कऽ भऽ सकैत छथि? एकटा महान प्रश्न उठि कऽ आबैत अछि, एकटा शंका में अहाँ सबके डालऽवला प्रश्न आबैत अछि, हमरो डालऽवला आबैत अछि। यूहन्ना एहि बातक अपन सुसमाचार में सिद्ध कऽ दैत छथि, आदि में वचन छल, वएह आधार छल, अर्थात वएह परमेश्वर छलाह, आ वएह वचन कालांतर में आबि कऽ देह धारण कयलथि, अर्थात हुनके द्वारा एहि संसारक उद्धार भेलनि, आर पिता परमेश्वर हुनका एहि द्वारा पठौलनि कि संसारक उद्धार होइके। एहि तरह ई बात स्पष्ट भऽ जाइत अछि कि परमेश्वर वएह छथिन, हुनकामे आ परमेश्वरमे कोनो अन्तर नहि छनि। मुदा जहन ओहिठाम मानवीय देहीके लऽ कऽ एम्हर ओम्हर विचरण करैत छलाह तहन हुनका मानवीय स्वभावक प्रति सेहो बलिष्ठ होयबाक रहनि, सेहो सशक्त होयबाक रहनि। एहि कारणे ओ मानवीय भावक बहुत बेर देखौने छथि, जाहिसँ हमरा लोकनि हुनकासँ सीखी, किएक तऽ पवित्र पोथी बाइबिल कहैत अछि कि हमरासँ सीखू। मत्तीक रचल सुसमाचारमे, यूहन्नाक रचल सुसमाचारमे एहि बातक बतायल गेल अछि। स्वयं प्रभु यीशु मसीह अपन मुखार वृन्दसँ बाजैत छथि कि हमरासँ सीखू जे हम कोनाक चली। आ वएह एकमात्र बाट छथि, हुनका छोड़ि कऽ आर दोसर कोनो बाट नहि छथि जाहि बाट दऽ कऽ हमरा लोकनि पिताक राजमे प्रवेश कऽ सकी। तेँ ओ परमेश्वरके प्रतिरूप छथि, ओ परमेश्वर छथि, एहिमे संदेह करबाक आवश्यकता नहि थिक आ नहि एहि बातक ऊपर कोनो तरहक संदेह व्यक्त कयल जा सकै छै। एहि बातक एहिठाम संत पौलुस सिद्ध कऽ दैत छथि। दोसर गप, आब दोसर बात देखबाक अछि, ओ समस्त सृष्टिमे प्रथम सृजित छलाह। एक बेर आर ध्यान दियौक। आब दोसर बात यह थिक जे ओ समस्त सृष्टिमे प्रथम सृजित छलाह। यह बात हुनका पितासँ अर्थात परमेश्वर पितासँ जोड़ैत छनि आर हुनक स्थान पर हमरा लोकनि जे त्रिएक परमेश्वरक देखैत छी जे एहिठाम आबि कऽ स्पष्ट भऽ जाइत अछि, जाहि त्रिएक परमेश्वरक विषयमे पवित्र पोथी बाइबिल बेर बेर गवाही दैत अछि। परमेश्वर सदाकालक पिता छथि आ पूत सर्वकालिक पूत छथि आ त्रिएकता एहिमे झलकैत अछि, किएक तऽ पवित्र आत्मा हुनका संगे रहैत छथिन। समस्त सृष्टि के सन्मुख में प्रथम कयल गेल सृष्टि सर्वोपरि स्थान पर वएह छथिन, मुदा ओ पहिल जन्मल वा पहिल सृष्टि कयल गेल बातक अर्थ यह होइत अछि जे हुनकासँ पहिने आर किछु नहि छलैक। देखियौ, एहिठाम ध्यान दियौ कि हुनकासँ पहिने आर किछु नहि छलैक, तैं हुनका पहिल जन्मल आ पहिलौठा कहल गेल छनि। एहि बातक बहुत विद्वान सब कोशिश कयने रहथि, मुदा ओ सब असफल भऽ गेलाह। हमरा लोकनि आगाँ देखैत छी कि जहन ओ एहि बातक देखैत छथि तऽ हमरा लोकनि मीकाक पोथी तकर 5 अध्याय आ 2 पदमे एहि बातक बतायल गेल अछि। एहिठाम ओहि कालक धार्मिक अगुआ सबसँ व्यवहार कऽ रहल छथि। एहिठाम ओ नीक शब्द हुनका सभक बता रहल छथि। एहिठाम ओ नीक शब्दक प्रयोग कऽ रहल छथि जे परमेश्वर द्वितीय ने मुदा परमेश्वर प्रथम छथि आ सब कालमे ओ प्रथमे रहताह, हुनका केओ द्वितीय नहि बना सकैत छथि। मुदा ओतुक्का लोग जतऽ प्रभु यीशु मसीह एहि बातक बता रहल छलाह, ओतुक्का धार्मिक लोग, धार्मिक अगुआ सब हुनक एहि बातक ऊपर विश्वास करबाक लेल तैयार नहि भऽ रहल छलाह। दोसर गपमे ओ सब हुनका बातक ऊपर विश्वास नहि कयलथि। प्रभुक दयालुता बड गंभीर तथ्यक ऊपर विचार धाराक बदलैत अछि, अर्थात अपन अभिव्यक्ति करैत अछि। एहि अभिव्यक्ति के कारणे भक्ति रस मनुख जाति के हृदय में भरैत अछि, जे प्रभु यीशु मसीह मनुख जाति के लेल आबि कऽ एहि संसार में कऽ देलनि। और आगाँ जाइतो कहै छथि कि पौलुस प्रभु यीशु मसीह के पूर्ण ईश्वरत्व के स्वीकार करैत छथि। एहिमे कोनो संदेह नहि, पौलुस प्रभु यीशु मसीह के पूर्ण ईश्वरत्व के स्वीकार करैत छथि। पहिल सृष्टिक लेल एकटा ग्रीक भाषाक शब्द अछि, तकरा अहाँ एहि तरह देख सकैत छी, पोर्टिको एस, जकर अर्थ होइत अछि समस्त सृष्टिसँ पूर्व वा पहिने। ध्यान दियौक, जकर अर्थ होइत अछि समस्त सृष्टिसँ पूर्व वा पहिने। ओ सृष्टिमे बनावल गेल नहि, मुदा ओ सृष्टि बनैसँ पूर्वेमे छलाह। एहि तरह स्पष्ट भऽ जाइत अछि कि जँ हाँ पवित्र पोथी बाइबिलक के प्रथम सृष्टि कयल गेल बातक ऊपर ध्यान देबैक, तकर यैह अर्थ ग्रीक भाषामे होइत अछि। आइसँ लगभग 2000 बरख पहिने, ध्यान दियौक, आइसँ लगभग 2000 बरख पहिने ओ आयल छलाह मानवीय काया धऽ कऽ, अर्थात मानवीय देहीके धारण कऽ कऽ। मानवीय कायामे एहिठाम ओ बहुत दिन नहि रहलाह, ओ एहिठाम बहुत कम कालक लेल छलाह, 33 बरखक लेल, केओ बाजैत छथि 34 बरखक लेल। एहि तरह हमरा लोकनि जानैत छी कि एहि संसारमे ओ 33.5 बरखक लेल, केओ कहै छथि 34 बरखक लेल, केओ कहै छथिन 36 बरखक लेल। हरेक विद्वानक के मत अलग अलग छनि, मुदा 36 सँ केओ नहि टपल छथि आर बेसी विद्वानक मत इएह छनि कि हुनक एहि संसारमे रहनाइ 33.5 बरख रहनि। हमरा लोकनि इएह जानैत छी कि प्रभु मनुखक कायामे, मनुखक देहीमे बहुत काल धरि नहि रहि सकैत छथि, किएक तऽ मनुखक कायामे रहलाक कारणे हुनक जे दायरा छनि, हुनक जे विशालता छनि, हुनक जे पराकाष्ठा छनि, तकरा कनेक सानिध्य कम भेटैत अछि, अर्थात ओ सिकुड़ जाइत छथि। तेँ एहि कारणे ओ बहुत काल धरि मानवीय देहीमे नहि छलाह। भजन 2 आ तकर 7, प्रेरितक पोथी 13 अध्याय तकर 32 आ 33 पद, भजनक पोथी 89 अध्याय तकर 27 पद, इब्रानियोक पोथी 1 अध्याय तकर 7 आ 8 पद, मत्तीक रचल सुसमाचार 16 अध्याय तकर 16 पद एहि बातक के प्रमाणिकताक ऊपर कथा करैत अछि जे ओ प्रथम जन्मल छलाह और मसीह के आज्ञा के अनुसरणी करऽवला रहैत। अब हमरा सब आगाँ देखै छी जे दूटा महान वक्तव्य देवल जा सकै छै जे मसीह के सम्पूर्णताक ऊपर बखान करैत अछि। आब आगाँ हमरा सब पद 16 देखब, किएक तऽ हुनके में सम्पूर्ण बातक सृष्टि भेल रहैक। ध्यान दियौ, किएक तऽ हुनके में सम्पूर्ण बातक सृष्टि भेल रहैक, स्वर्ग के आर देखल बा अनदेखल, की सिंहासन और की प्रभुता, की प्रधानता, की अधिकार, सम्पूर्ण वस्तु ओही के द्वारा अर्थात हुनके द्वारा हुनके लेल सृजन कयल गेल रहैक। एहि बातक अहाँ एहिठाम पढ़ि सकैत छी कुलुसियोक पोथी 1 अध्याय के 16 पद में। ई तऽ परमेश्वर छलाह जे मनुखक कथाक बड आत्मीय अवस्था में पहुँचा देने रहथि। संत पौलुस एहिठाम ओहि कथाक बड आत्मीय भाव में आबि कऽ बाजि रहल छथिन बा उच्च श्रेणीक आधार पर ओ बाजि रहल छथि जे उच्चतम श्रेष्ठ बात थिक ओ इएह थिक कि पौलुस अपना कालक के महान विद्वान छलाह। लोक कहै छथि कि हुनकासँ पैघ आर दोसर केओ ओहि कालमे विद्वान नहि रहथि। आब बात जे होइक, मुदा ई बात तऽ सत्य के छल कि पौलुस बड महान आ खूब विद्वान व्यक्ति रहथि, मुदा हुनका एहि बातक एको रत्ती दुख नहि रहनि कि ओ प्रभु यीशु मसीहक लेल दुख उठा रहल छलाह। अखन ओ जेहलमे बन्द छथि जतयसँ ओ एहि पत्रीके लिख रहल छथिन। एहि बातक देखल जा सकै छै कि जहन अहाँके प्रेम, जहन अहाँके प्यार प्रभुक संगे गहीर भेल चलल जायत, अहाँ आर हुनका संगे आर नजदीकीमे आबैत चलल जायब आर अहाँके श्रेष्ठता प्रभु यीशु मसीहमे सिद्ध होइत चलल जायत। एहि बातक संत पौलुस अपना जिंदगीमे एहिठाम सिद्ध कऽ रहल छथि जे कुलुसियोके विश्वासीके लेल महानताक गप छल। पौलुस एहिठाम आत्मिक बातक बता रहल छथि। ओ बाजि रहल छथिन कि किछु प्रकारक विषयमे कथा ओ कऽ रहल छथि। ओ इएह अछि जे आत्मिक उन्मादक पराकाष्ठा जाहि कालमे मनुखक ऊपर आबैत अछि ओहि कालमे ओ संसारक सभटा वस्तुके तुच्छ बुझनाइ आरम्भ कऽ दैत छथि। तैं संत पौलुस बाजैत छथिन कि मसीहके लेल एहि संसारक सभटा बातक हम कूड़ा बुझैत छी। ध्यान दियौक, तैं एहि कारणे संत पौलुस कहैत छथि कि हम अपन प्रभुके कारणे, हम अपन उद्धारकर्ता यीशुके कारणे एहि संसारक पैघ सँ पैघ बातक कूड़ा बुझैत छी। तकर अहाँ अंतर लगा सकलहुँ हेँ कि संत पौलुस ओहि कालक सर्वोच्च विद्वान मनुख मसीहके लेल अथाह तकलीफ उठा रहल छथि। अखन ओ रोमी जेलमे बन्द छथि आ रोमी जेलमे हुनका तरह तरहक यातना देवल जा रहल छनि। एहिके बाद ओ परमेश्वरक लेल काज कऽ रहल छथि आओर परमेश्वरक लोकक अपन पत्री लिख कऽ, परमेश्वरक वचनक लिख कऽ हुनका सभक उत्साह बढ़ा रहल छथि। चारिम बातक अब हमरा सब देखब जे समस्त कथा हुनकेसँ भेल अछि। अब हमरा लोकनि चारिम बातक देख रहल छी। ओ चारिम बात इएह थिक कि सबटा बात, सबटा वस्तु, समस्त बात हुनकेसँ भेल छनि, अर्थात समस्त बातक निर्माण हुनके दिससँ कयल गेल छनि। मुदा एहिठाम आर एकटा बातक बतायल गेल अछि जे सब किछु हुनके लेल सृष्टि कयल गेल छलैक। दोसर कुरिन्थियोक पोथी 5 अध्याय आ तकर 8 पद कहैत अछि जे तऽ हम धाड़स बान्हैत रहैत छी और देहीसँ अलग भऽ कऽ प्रभुक संगे रहनाइ और उत्तम बुझैत छी। तेँ एहिठाम संत पौलुस एहि बातक सिद्ध कऽ रहल छथि जे सबटा कथा एहि बातसँ बढ़ि कऽ नहि अछि। जहन मनुख अपन यीशुक लेल, अपन उद्धारकर्ताक लेल, अपन मालिकक लेल अपन प्राण दऽ रहल छथि, अपन काज कऽ रहल छथि। सोझ गपमे जहन अहाँसँ प्रभुसँ प्रेम भऽ गेल, अर्थात जँ अहाँ यीशुसँ प्रेम करनाइ आरम्भ कऽ देलहुँ हेँ तऽ दुनियाक सभटा बात अहाँक नजरिमे हुनकासँ छोट बा बहुत अधलाह देखाइ देत। सब किछु हुनके द्वारा आर हुनके लेल सृष्टि कयल गेल अछि। ध्यान दियौक, सब किछु हुनके द्वारा आर हुनके लेल सृष्टि कयल गेल अछि। अर्थात हुनका बिनु एहि संसारमे आर कोनो बातक सृष्टि नहि कयल गेल छनि। एहि बातक अहाँ एहिठाम देख सकैत छी कुलुसियोक पोथी 1 अध्याय के 17 पद में। और वएह सब मनुख में प्रथम छथि आ समस्त बात हुनके में स्थिर रहैत छनि। ध्यान दियौक, और वएह समस्त मनुख में प्रथम छथि आ समस्त बात हुनके में स्थिर रहैत छनि। मसीह के पूर्णता के पूरा करैत ई पद बताबैत अछि कि ओ पूर्ण रूपेण परमेश्वर छलाह। एहिमे एको रत्ती संदेह नहि, 100% ओ ईश्वर छथि, एहिमे एको रत्ती संदेह नहि। एहि बातक दिस संत पौलुस एहिठाम कुलुसियो के विश्वासी के बता रहल छथि कि हुनका ऊपर संदेह नहि करबनि, किएक तो 100% परमेश्वर छथि, ओ 99% नहि। पाँचम बातक आगाँ बताबैत छथि, ओ समस्त बातक मे प्रथम छलाह, प्रथम छथि, अप्रथम रहताह। ई सबटा बात मसीह मे सन्निहित अछि। एक बेर आर ध्यान दियौक, पाँचम बातक ओ बताबैत छथि जे ओ समस्त बातक मे प्रथम छथि, प्रथम रहताह, प्रथम छलाह। यह बात मसीह मे सन्निहित अछि, अर्थात प्रथम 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 हुनका मे सन्निहित छनि, ओ कतौ द्वितीय नहि छथि। कुलुसियोक पोथी तकर 2 अध्याय तकर 9 पद एहि बातक बाजित अछि जे मसीह के सम्पूर्णता एहि बात मे आगाँ जाकऽ सिद्ध भऽ जाइत अछि कि हुनका सँ बढ़ि कऽ आर केओ नहि भऽ सकैत छथि। ओ अनंत दुनिया के प्रभु थिकाह, ओ अनंत कालक परमेश्वर थिकाह। जतेक काल धरि दुनिया रहतेक हुनके इच्छाक अनुसार रहतेक। जाहि दिन हुनक इच्छा भऽ जेतेक जे दुनिया के हम खत्म कऽ देबेक, ओही दिन दुनिया, ओही क्षण मे दुनिया खत्म भऽ जेतेक। समस्त बातक अधिकार पिता परमेश्वर हुनके मे सन्निहित कऽ देने छनि। आब आजुक अध्ययन हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ, किएक तऽ अहाँसँ हमर विदा होइके बेरा भऽ गेल अछि। अहाँ सब हमरा एहिठाम पाती जेना लिखैत रहैत छी, लिखैत रहब, हमरा बिसरायब नहि। यीशुक नेह अहाँक जिनगीमे बनल रहैक। आमीन।